नमस्कार, आर एस मैथिली चैनल पर अपनेक स्वागत अछि। अखन हमसब देखब भाषा विज्ञानक एकटा महत्वपूर्ण अध्याय अछि, मैथिली भाषाक विभिन्न बोली एवं उपभाषा। मैथिली भाषाके विभिन्न भाषा वैज्ञानिक द्वारा अनेक बोली एवं उपभाषामे बाँटल गेल अछि, जे विभिन्न भाषामे होइत अछि एहन जे क्षेत्रीय विविधताके अनुसार भाषामे किछु ने किछु परिवर्तन रहैत अछि। एहि भाषाके एहि प्रकारे विभिन्न बोलीमे बाँटल जाइत अछि। तऽ मैथिली भाषाक सेहो विभिन्न बोली एवं उपभाषामे विभिन्न विद्वान द्वारा बाँटल गेल अछि। तखन हमसभ ओहिके चर्चा करब। तऽ वीडियो बहुत महत्वपूर्ण अछि, एहि टॉपिकसँ सेहो प्रश्न सब पूछल जाइत अछि। तऽ वीडियोके पूरा अवश्य देखी, आ जँ अपने आर एस मैथिली चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली आ वीडियो सबके अधिकसँ अधिक लाइक आ शेयर करी। तऽ अखन हमसब देख रहल छी मैथिली भाषाक विभिन्न बोली एवं उपभाषा। तऽ मैथिली भाषाक चारू कात जे अछि चारिटा भाषा अछि। प्रायः एहिना सब भाषाक सब साइड क्षेत्रीय इलाकामे किछु ने किछु ओहि सीमावर्ती भाषाक प्रभाव रहैत अछि। तहिना मैथिलियोपर उत्तरमे नेपालीके प्रभाव अछि, उत्तरमे नेपाल अछि तऽ, आओर दक्षिणमे मगहीके प्रभाव अछि, आ पूरबमे बङ्गालीके प्रभाव अछि, पश्चिममे भोजपुरीके प्रभाव अछि। तऽ मैथिलीक चारू कात चारि रङ्गके भाषा अछि, तऽ सीमावर्ती क्षेत्रमे किछु ने किछु ओहि भाषा सभक प्रभाव मैथिलीपर अछि। तऽ ध्यान राखी, पूछल जा सकैत अछि मैथिलीक उत्तरमे नेपाली, दक्षिणमे मगही, आओर पूरबमे बङ्गाली आओर पश्चिममे भोजपुरीके प्रभाव अछि। सर्वप्रथम मैथिलीके विभिन्न उपबोली एवं उपभाषामे बँटने छथि George Abraham Grierson. George Abraham Grierson द्वारा लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया, जे ग्रियर्सनके द्वारा लिखल गेल पोथी अछि, लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के भाग 2 में मैथिली भाषाके 6 गोट उपबोली एवं उपभाषामे बाँटल गेल अछि। जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन द्वारा लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया नामक पोथीमे मैथिली भाषाके 6 गो उपभाषा एवं बोलीमे बाँटल गेल अछि। तऽ ध्यान राखी, ग्रियर्सन द्वारा मैथिलीके 6 गो उपभाषा एवं बोलीमे बाँटल गेल अछि। तऽ हुनका द्वारा बाँटल गेल 6 गो उपभाषा अछि: मानक मैथिली, मानक मैथिली, दक्षिणी मैथिली, पूर्वी मैथिली, पश्चिमी मैथिली, छिका छिकी बोली आओर जोल्हा बोली। तऽ एहि प्रकारे ई 6टा जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन द्वारा मैथिलीके उपभाषा एवं बोलीमे बाँटल गेल अछि। तऽ मानक मैथिलीके अन्तर्गत ओ दरभंगा आ भागलपुरक उत्तरी क्षेत्र तथा पूर्णिया जिलाक पश्चिमी क्षेत्रक भाषाके ओ मानक मैथिली मानने छथि। ओहि समयक दरभंगा जिला, जे दरभंगा मधुबनी अबैत अछि, आ भागलपुरक उत्तरी क्षेत्र एवं पूर्णिया जिलाक पश्चिमी क्षेत्रके भाषाके जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन द्वारा मानक मैथिलीमे बाँटल गेल अछि। तऽ प्रश्न पूछल जा सकैत अछि जे पुराना जे दरभंगा जिला छल एहिमे कोन प्रकारक मैथिली बाजल जाइत अछि? तऽ मानक मैथिली। भागलपुरक उत्तरी क्षेत्र एवं पूर्णिया जिलाक पश्चिमी क्षेत्रमे केहन मैथिली बाजल जाइत अछि? तऽ मानक मैथिली। ताहिके बाद अछि दोसर दक्षिणी मैथिली। दक्षिणी मैथिली भऽ गेल जे मुंगेर, मधेपुरा, सहरसा ओ समस्तीपुरक भाषा अछि। दक्षिणी मैथिली मुंगेर, मधेपुरा, सहरसा ओ समस्तीपुर क्षेत्रक भाषाके दक्षिणी मैथिली कहल गेल अछि। एहिके बाद अछि तेसर पूर्वी मैथिली। पूर्वी मैथिलीमे पूर्णिया जिलाक केन्द्रीय भाग, संथाल परगनाक पूर्वी भाग आओर देवघर आदि धरिके भाषाके पूर्वी मैथिली कहल जाइत अछि। आ एहि पूर्वी मैथिलीपर बंगालक प्रभाव अछि। एहिके बाद अछि पश्चिमी मैथिली। पश्चिमी मैथिली भऽ गेल जे मुजफ्फरपुर, दरभंगा जिलाक पश्चिमी भाग, सारण, चम्पारण, एहि सभके भाषाके पश्चिमी मैथिली कहल गेल अछि। आ एहि भाषापर भोजपुरीक प्रभाव अछि। पश्चिमी मैथिलीपर भोजपुरीक प्रभाव अछि। आ ई मुजफ्फरपुर, दरभंगा जिलाक पश्चिमी भाग, सारण एवं चम्पारण आदिमे बाजल जायवला भाषाके कहल गेल अछि। फेर छीका छीकी बोली। छीका छीकी बोली भऽ गेल मैथिलीके उपबोली जे दक्षिणी भागलपुर, संथाल परगनाके उत्तरी पश्चिमी भाग आओर गंगा नदीक दक्षिण भाग आओर मंगेर मुंगेर जिलाक पूर्वी भागके छिका छिकी मैथिली कहल गेल अछि। तऽ ध्यान राखी, दक्षिणी भागलपुर, संथाल परगनाक उत्तरी पश्चिमी भाग, गंगा नदीक दक्षिण आओर मुंगेरक पूर्वी भागके छिका छिकी बोली कहल गेल अछि। आओर छठम बोली भऽ गेल जोलहा बोली, जे पुरना दरभंगा जिलाक मुसलमानक बोली जे छल, एकरा जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन द्वारा जोलहा बोली कहल गेल अछि। तऽ देखलक ग्रियर्सन द्वारा मैथिलीके विभिन्न उपबोली एवं उपभाषामे बाँटल गेल अछि। भऽ गेल मानक मैथिली, दक्षिणी मैथिली, पूर्वी मैथिली, पश्चिमी मैथिली, छिका छिकी बोली आओर जोलहा बोली। तखन हमसभ देखलहुँ ग्रियर्सन द्वारा बाँटल गेल मैथिलीके विभिन्न बोली। भाषा विज्ञान लगभग खतम होइके होइवला अछि, मात्र एकटा आओर वीडियो एहिपर आओत। भाषा विज्ञान एखन धरि जतेक बनल अछि जे विभिन्न मैथिलीक प्रतियोगी परीक्षाके लेल पर्याप्त अछि, ओहिसँ बाहरसँ प्रश्न नहि रहत, तऽ पूराके अवश्य देखी। एहिके अगिला वीडियोमे हमसभ लऽ कऽ आयब अंगिका आ बज्जिका भाषा कोना नाम पड़ल, कोन क्षेत्रक भाषाके अंगिका आ कोन क्षेत्रक भाषाके बज्जिका कहल जाइत अछि, आ पंडित गोविन्द झाके अनुसार मैथिलीक विभिन्न उपभाषामे जे बाँटल गेल अछि से कोन उपभाषामे बाँटल गेल अछि ताहिपर। वीडियो केहन लागल कमेंट करके बताबी। जँ अपने आस मैथिली चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली आ वीडियोके अधिकसँ अधिक लाइक आ शेयर करी। धन्यवाद।